गे बौआ, कनि हमरा स्नो पाउडर कराबऽ के क्या टका लगतै? दादी, 4000 से स्टार्टिंग है। गे मैं बुआ, 4000 बहुते कहै छी, कनि कम कऽ के कह ना। अच्छा, आप करवाइए ना, मैं मैनेज कर दूंगी। ठीक है ना? हाँ हाँ। आ ठीक, चलो। गे मैं मनसो सब स्नो पाउडर करबै छै, केहन जमाना आबि गेलै। कहलियै आब बेसी टाइम लगतै की? 5 मिनट। अच्छा अच्छा। गे मैं प्यासो लागि गेल। ए दादी को पानी ला के दो। ये बुआ, ठंडा पानि ने छौ? नहीं। ए बा, गला लागि जाइए, सादे पानि पीबै छी। ए गे बौआ गे, भों तो नोचै छी गे बौआ गे, भों नोचै छौ, मार ना। जाके तू बैठ ने के, भों खराब भए जेतै हमर तऽ हम केकरा देखेबै बाहर में? गे ने। अहाँ जाके बैठू। जकरा ला बजलहुँ ओकरा आँखिमे नोरे नहि बनो। गे बौआ, हे पपनी हम उतारि दियै। ले उतार। उतारि दियै। गे बौआ, कहलियौ वएह कोनो छौड़ी तौड़ी से करबैते ने, ई मनसा करै छौ, माय बाप नहि किछु कहै छौ? ट्रेंड में है दादी, आप भी करवा सकते हैं। गे मैं, आइ काल्हि तऽ ककरो किछु कही वाला नहि छै, जो जे कराबऽ के छौ से करो। ए ये, एतऽ लोक गोर बनबै छै तऽ आँखिके कारी कऽ कऽ धऽ देलियै अहाँ। आपको समझ में नहीं आएगा, ये आई मेकअप हो रहा है, इसको स्मोकी आई मेकअप बोलते हैं, बहुत ट्रेंड में चल ए रहा है। स्मोकी आई, घसमोकी आई। गे बुआ, ई कारी नहि बुझाइ छौ तोरा? गे कारी नहि बुझाइ छौ ई? ये हम मौगी। दादी को कौन यहाँ पे लेके आया? आप दादी एक काम करिए, बैठिए वहाँ पे, आपको समझ में नहीं आएगा, ये गे ट्रेंडिंग आई माय, मेकअप है। हम सिखाबी दिल्ली दिल्ली, हमरा सिखेता ई बिल्ली। ई की करै छहक बौआ? स्पा भऽ रहल छै दाइ, अहूँके बाल करायल जे रफ भऽ गेल यऽ तऽ। अहाँके कफ भऽ गेलै केश के बा, टकली नहि ने हेबै? नहि नहि, टकली नहि हेबै, बाल बहुत सॉफ्ट भऽ जायत अहाँके। तऽ छोड़ दे ने, एकरा छोड़ दक, हमरे पहिले कर दे। हाँ, हे बौआ, देखो हमरा करा गाम लिअ। जाके एकरा छोड़ दक ने, छोड़। छोड़ि दै छोड़ छी। दक। हाँ चलो, हमरा कनि कर खुआ के मरबै ने गए, गए प्राण ने छूटत गए। कुछ नहीं होगा दादी, बस 2 मैं मिनट। गए, मैं गए, बाप रे, दाई दाई दाई, मार देलक छोड़ के मौगी में आया। दादी जी, कुछ नहीं होगा। नहीं गए, हमने करा। बस ये इसको हटा दे। इसको हटा।